प्रणाम, नमस्कार। हम छी सुजीत कुमार झा। दर्शकवृंद, हमर कविताक शीर्षक अछि आशा नहि छोड़ू। तऽ सुनी। असंख्य गाछ काटल गेल, तैयो हवा चलैत रहल। अनगिनत बान्ह बनाओल गेल, तैयो पानि अपन बाट खोजैत रहल। कतेको डारि तोड़ल गेल, तैयो गाछ फेर फुलाइत रहल। राति कतबो गहींर भेल, भोरक आभा अबिते रहल। बादल सुरुज के कतबो नुकौलक, रोशनी धरती धरि पहुँचैत रहल। समय कतबो कठिन भेल, जीवन आगाँ बढ़ैत रहल। दुख आबैत अछि, दुख बीतियो जाइत अछि, घाव रहैत अछि, मुदा समय ओहि पर मलहम सेहो रखैत अछि। प्रेम बाँटल जाइत अछि, विश्वास फेर अंकुरित होइत अछि। प्रकृति हमरा प्रतिदिन सिखबैत अछि, रुकब नहि, झुकब नहि, हार मानब नहि, किएक तऽ हरेक पतझड़ के बाद बसंत अबिते अछि। तेँ अहाँ धैर्य राखू, विश्वास राखू, आशा जीवित राखू, किएक तऽ जीवनमे सब किछु फेर भेट सकैत अछि, मुदा जँ आशा हेरायल तऽ उज्जर बाटो अन्हार सन देखाइ पड़ैत अछि।